रुक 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 ओ भैया। हँ। कहलियै मधुबनी जेबाक छलैया। जेबाक छौ तऽ जो, हमरा से की पूछै छी? पूछैत पूछैत जेबही तऽ लेट नहि भऽ जेतौ? यानी मधुबनी जिला के अंधरा गांव में आयल छी। अतः जे 4 क्रिएटर छै जे मैथिली में वीडियो बना रहल छै। पहिले अगर हिनकर वीडियो देख लिअ, स्क्रीन पर जे चलि रहल अछि कोन वीडियो छै, अहाँ लग जरूर पहुंचल हेतै। तऽ हुनका से जानै छी क्या साल के मेहनत रहलै, आखिर जे ई बीच में कोन कोन रुकावट एलै, कते साल के मेहनत के बाद जे है सफलता मिललै कि एकरा फेसबुक जे पेमेंट केलकै यऽ। की नाम भेलै अपने के? हमर नाम भेल आशिक कुमार कामत। कते साल से मेहनत कर रहल छी अहाँ फेसबुक पर? अखन जे छै फेसबुक पर तऽ बहुत पहिले से हम जुड़ल छी, लेकिन जे छै से अखन हमसब 2 महीना से टीम के साथ जे छै से काम कऽ रहल छी। काम कऽ रहल छी, लेकिन मिथिलांचल के लोग सबके अहाँके प्यार मिल रहल अछि। हम देखलहुँ हँ काफी वीडियो जे मिलियन में जा रहल अछि। की कहै लए चाहै छी अहाँ? हम तऽ जनता से बस एतबे कहब कि अहाँके कंटेंट अच्छा लगैया तऽ प्लीज अहाँ सब जे छै से सपोर्ट जरूर करियौ, एनाहिते आशीर्वाद अहाँ सब बनेने रखियौ। चलू पहिले हमरा जे है अहाँ कॉमेडियन छियै तऽ कोनो एगो कॉमेडी कऽ के देखाउ, ताकि जे है मिथिलांचल के लोग समझ पाबै कि जे हम दर्शक यानी जे क्रिएटर के वीडियो देखने छलियेगा ओकरे इंटरव्यू भऽ रहल छै। तऽ एतऽ जे छै से जेना हमरा सबके वीडियो अहाँ सब देखने हैब, तऽ एकटा वीडियो हमसब बनेने छलियै। रुक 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 ओ भैया। हँ। कहलियै मधुबनी जेबाक छलैया। जेबाक छौ तऽ जो, हमरा से की पूछै छी? पूछैत पूछैत जेबही तऽ लेट नहि भऽ जेतौ? हमरा कहैके मतलब भैया ई रास्ता मधुबनी जाइ छै? ए रास्ता कहूँ मधुबनी जाय रहा, तोरा खुद जाय पड़तौ मधुबनी। तोहर ऐंठ के बोझ में रास्ता पूछै छी तऽ रुका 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 रुका, हम पूछै छी, रुका। पूछ आराम से। भैया, हमरा कहै के छलै एकरा से मधुबनी कतऽ पड़ै छै? एन्ना पूछी ना, एन्ना पूछल जाइ छै। देखलहक, एन्ना पूछल जाइ छै। देख भाई, मधुबनी जे छै बिहार में पड़ै छै। बार बार ऐंठ के बजै छै। ए, इएह टोल पे घर छै हमर। नमरबा लगबो। निकाल। तीनू क्वेश्चन सेमे छै, लेकिन वे अलग अलग छै। तऽ ओकरा अच्छा तऽ एना पूछहक ने तऽ आब लोक करके लगतै कि जे हँ लगैए आब बता देतै, आब बता देतै। लेकिन तैयो बेरमे फेर फनी भऽ गेलै जे मधुबनी जे छै बिहारमे छै। आब एकरा तामस उठलै काकाके, हट तऽ अभी देखै दै छै एकरा। लेकिन ओ लड़काके ओते घर छै तऽ होइ छै ने गाम देहातमे देखने हेबै, देखबी इएह टोलमे घर छै से वला, तऽ ओ वला चीज हम जे छै सब जे छै से ऐड कऽ देलियै ओहिमे। तऽ ओहिमे जे छै से किछु आओर अच्छा दर्शक सबके प्यार लगलै, कमेंट कऽ के बतेबै ओ वला चीज बढ़िआँ छलै अहाँ सबके। चलू तऽ अहाँ सब जे है एकर वीडियो देख कऽ अहाँ बताउ अपन विचार कि केहन लागल, कमेंट में जरूर बताउ। चलू कते अहाँ पढ़ल लिखल छी से बताउ। हम तऽ 12वीं पास छी, लेकिन हमरा टीमके मेम्बर सब जे छै से हमरो से अच्छा वेल एजुकेटेड छै। टीममे सबसँ जूनियर हमही छी आओर सब सीनियर छै, आओर सब जे छै से ग्रेजुएट छै, अच्छा खासा पढ़ल लिखल छै। आओर चलू अहाँ जे हिंदी भोजपुरी के जे अश्लील भाषा के छोड़ि कऽ अहाँ मैथिली में बनेलियै के लेल बहुत बहुत धन्यवाद देब कि अहाँ मैथिली भाषा के जे कहीं ने कहीं आगे बढ़ा रहल छी छोटा सा भूमिका दऽ कऽ। ई बताउ सबके माय बाप जे है बच्चा सबके पढ़ाई लिखाई के लेल प्रेरित करे, अहाँ वीडियो क्रिएट कर लेलियै, अहाँके मम्मी पापा कुछ नहि कहै अछि? कनि ओ तऽ एकटा पर्सनल भऽ जेतै, लेकिन हमरा पर्सनल हमरा फैमिलीसँ कोनो सपोर्ट नहि अछि। लेकिन जे छै से हम तैयो जे छै से अपन जे छै कोशिशमे छी। कोशिशमे छी। हम अपन जे छै से पार्ट टाइम हमरा आओर सबके जे छै से अखन फिलहाल टाइम दऽ रहल छी। मतलब प्रतिभा अगर आप में, प्रतिभा अहाँमे अछि तऽ अहाँ जे है अपन प्रतिभा देखा सकै छियै, लेकिन कोनो जरूरी नहि छै कि जे आदमी पढ़तै वएह वीडियो बनेतै, जे नहि पढ़तै वएह बनौतै। कोइ भी वीडियो बना सकै छै, लेकिन पढ़ाइयोके समय देल जाइ छै। ई बताउ कए साल से मेहनत अहाँ बताइए देलियै, अर्निंग भऽ रहल अछि, पैसा कमा रहल छी कि झूठोके वीडियो बना रहल छी अहाँ? जी नहि, बहुत केओ गोटाके मनमे ई छै अखन तो जे फेसबुक यूट्यूब से पैसा वैसा नहि हेतौ किछो, की करबी ई सब पर जाके। तऽ हम कहै लए हुनका से इएह चाहब, अहाँ गार्जियन देख रहल छी तऽ गार्जियन से कहब, अगर स्टूडेंट देख रहल छी तऽ स्टूडेंट से कहब अपन प्रतिभाके जे छै से सोशल प्लेटफॉर्म पर जरूर लाउ। अगर अहाँमे गाबैके टैलेंट अछि, डांस करैके टैलेंट अछि, कॉमेडी करैके टैलेंट अछि या कोनो भी तरहके टैलेंट छै, अहाँ सब प्रतिभा जरूर देखाउ। अर्निंगके साथ साथ अहाँके फेस वैल्यू बनत, सब किछु होइ छै। कि फ्यूचरमे अहाँ आबैवला समयमे कॉमेडिये बनेबै कि कोनो आओर मूवी सब बनतै? हमरा सबके शॉर्ट्स जे छै ओ कॉमेडिये रहत, लेकिन हमरा सबके वीडियो जे छै से लॉन्ग वला ओ हर तरहके औतै, चाहे समाजमे कोनो सोशल मैसेज दैके छै, कोनो घटना या कोनो भी तरहके चीज सब होइ छै जकरा Trending अहाँ topic अच्छा अहाँ दऽ सब सकै छियै। देबै। हँ जी जी, अपन जेना एखन जे पेड़ लगाबैके जे समय छै, एखन धूप आओर बहुत ज्यादा छै, ई सब चीज ट्रेंड कऽ रहल छै, तऽ हम ओहि सब चीज पर जे छै से धीरे धीरे हम आओर हमर टीम जे छै से काम करत आओर अच्छा अच्छा वीडियो अहाँ सबके जे छै से देखै लए मिलत। चलू शुरुआत सब देखै छियै, सबके देखै छियै कि जे मोबाइल कैमरा बड़का बड़का चीज चाही, माइक चाही 10,000 20,000 वाला, तऽ की शुरुआत करैके लेल कै चीजसँ कऽ सकै है से बताउ। हमरा सबके पास एकटा मोबाइलके अलावा किछु नहि छलै, सबके पास अपन अपन एकटा मोबाइल छलैए। हमसब मोबाइलसँ स्टार्ट केलहुँ हँ आओर अखन जे छै से 2 महीना भेलैए, तऽ आब कनि माइक लऽ लेलहुँ हँ, जे लाइटके जरूरत पड़ै छै लाइट लेलहुँ हेँ। ईसब चीज जे छै हमसब एखन धीरे अपने धीरे मिला मिला इम्प्रूव कऽ कऽ रहल ओ छी। चीज जे छै धीरे धीरे कऽ रहल छी। चलू, अहाँके टीम से हम जानै छी, की नाम भेलै अपने के? सुनील जूनियर। चलू, अहाँ तऽ देखे में बहुत स्मार्ट लागि रहल छी। शादी विवाह भेल कि नहि अहाँके? जी जी, भऽ गेल अछि। भऽ गेल अछि? हँ। बताउ, साली उली अछि? हिनकर जोगाड़ लगा दैतियै नहि तऽ हमरा नहि, कैमरामैन के जोगाड़। नहि नहि, लगा दैतियै। देबै जोगाड़ हिनकर। लगा देबै? लगा चलू, देबै, बहुत बिल्कुल। अच्छा। तऽ केना की, कए साल से मेहनत कऽ रहल छी अपने? हम तऽ 2 महीना से मेहनत कऽ रहल छी। 2 महीना से कऽ जी। रहल छी। कोनो लड़की के प्रपोज सब आबि रहल अछि? हँ, आबि रहल अछि। तऽ अहाँके जे शादियो भऽ गेल अछि आ प्रपोजो आबि रहल अछि? आब शादी भऽ गेल छै तकर मतलब प्रपोज करतै तऽ की कहबै, चलू, एक्सेप्ट नहि चलू। करबै? मतलब ध्यान रखै दिल छी तोड़े अहाँ। दिल तोड़े ला नहि चाहै छी हम। बहुत बड़ा बात कहि देलियै अहाँ लड़की सबके लेल। केहन लागि रहल अछि मिथिलामे मैथिली भाषाके मे जे वीडियो बना रहल छी? बहुत बढ़िआँ अछि मिथिलामे, बहुत, ओ भी मैथिलिएमे जे बनि रहल छै ने वीडियो, बहुत बढ़िआँ। आओर जनताके प्यार जे छै कमे दिनमे बहुत बढ़िआँ मिललै टीमके, आओर मिलतै। की नाम भेलै अपने? हमर नाम भेल कौशलेन्द्र कुमार चौधरी। ई दुनू लड़का देखै छियै नौजवान छै, एकरा से सीनियर छै, की लाज शरम नहि लगै छै बीचमे जे वीडियो बनबै छियै तऽ? नहि, लाज किया लगतै? नहि लागै अछि? कोनो एहन अथिए नहि भऽ रहल छै, बहुत बढ़िआँ अथी। हँ, मतलब मस्ती कऽ रहल हँ, छी। मस्ती कऽ रहल छै आ गारि गराबै थोड़े अथी भऽ रहल छै। नहि, घर लाज ताज परिवारके नहि, नहि। एगो लोग देखै देख छियै कि लेतै। कहलक कि ई हमरा से जूनियर छै तऽ हम किया हिनका साथ वीडियो बनेबै? नहि नहि, एहन बात नहि छै, भाईचारा वाला बात। चलू कक्का जी, इधर आउ। काका। देखियौ, अकर अकर चेहरा देख लियौ, वएह चेहरा जे वायरल छै ज्यादातर नाम से। की नाम भेलै अपने के ओरिजिनल? सुनील कुमार चौधरी। हिनका सबसे केना जुड़लियै? हमसब तऽ गाँवके छियै तऽ बुझियौ मिलते रहै छियै, तऽ उएह पर कॉमेडी पर के बैठार भेलै, आब कहलकै बनायल जाय तऽ बनायल जाय। चलू, बहुत बहुत। की कहला चाहै छियै मिथिलावासी के लास्ट लास्ट अहाँ? इएह कहबै कि हमरा सबके वीडियो नीक लागैए तऽ शेयर करू, लाइक करू आओर सब्सक्राइब करू हमरा चैनलके।